अहाँ जे अपने से करै लए जेबै से छोरी से नहि दूटा बात कहि कहि कऽ से नहि करबा सकै छियै? ओ छै ने। हँ। रोल एक्शन। अहाँ जे जेबै नीपै लए से ई छौड़ीके दूगो बात कहि कऽ कऽ नहि लफे। Roll action. अहाँ जे जेबै अपनेसँ नीपै लागी, एहि छौड़ीके दूगो बात कहि कहि कऽ नहि निपा सकै छी? मरद पुरुष भऽ कऽ अहाँ जेबै नीपै लए घर? चलू ने, केहनो भऽ जेतै। केहनो हम करा लेबै ने, ओकर टेंशन अहाँ नहि लिअ ने। कथी कहली, चलू दुनू प्राणी नाश्ता खाइ छियै, अहाँके हम फिल्म देखा कऽ लाबि दै छी, जैसे कि मूड अहाँके फ्रेश रहत। के हॉलमे से देखब। हम नहि जायब, हमरा कोनो चीज पर आजकल इंटरेस्ट नहि जाय। छाया नहि यऽ। सर यौ, हे कनि छाया देख। छाया तऽ रहबे करतौ। लो, रोल एक्शन। हे भगवान, हम कोनो विद्या लगा के निपवा लेबी ने तऽ अपने से निप लेबी। पहिले चलू, दुनू प्राणी खाइ छी आ तब अहाँके ले जाबै हम फिल्म देखाबे। हम नहि जायब कतहु, हमरा नहि कतहु जायके मन करे। इतना मस्त फिल्म लगा है, मन अहाँके हिंदी भी बात देते हैं, हिंदी भी बात दिया। लऽ गेलै क्या मस्त क्या? छोटका के बियाह होते ना। वहाँ लिए चलो दिल्ली। हेलो फ्रेंड, अपने सब देख ली था बदनाम सीरियल के लाइव शूटिंग। छोटका के बियाह होते तऽ हम आइन धुनि न आइन धुन नचते। बिजली अखन आराम में अछि। बिजली के फ्रूटी के पूरा भरि दिना कानही पड़तै। आइ आइए सर। बात करो। ए, कौन कौन लाइव है? बा अपने सबके कहिए, कैसे हैं आप सब? और अहाँ सब पर वीडियो देखै छियै कि नहि? रिश्ता बदनाम केहन लागै अहाँ सबके? कमेंट कैले नहि करै छी अहाँ सब यौ? मोह लगैया कमेंट कि टाइम नहि रहैया? सो तऽ कहू कमेंटमे। कहाँ से हो? हम सब नेपाल से है, आप कहाँ से हो? Ranjit Kumar ji, hi, hello, good morning. केना छी रंजित जी? और कहली अहाँ सब हमरा सबके वीडियो रिश्ता बदनाम कतऽ से देखै छियै? करू अहाँ सब धाय धाय कमेंट, हम सबके कमेंट के जवाब देब। रंजित कुमार जी ठीक है, हम सब भी ठीक है आप सबके कृपा से। 48 आदमी छै। एस एम मोबाइल ठीक बा। नेपाल में बोलू नेपाली। रंजीत कुमार यूट्यूब, दिलीप निगम हाय। और अहाँ सब लाइव शेयर करू ने, आउ ने धाय धाय अहाँ सब लाइव में जुड़ू ने, तब बातो करे ला मन लगे हाय। अहाँ सब एना चुप बैठबै तऽ हमरा बजै में ठीक लगतै? भूत प्रेत जकाँ असगरे बजैत रहै छी हम। आँय, कतऽ है? आ एस एम मोबाइल जी, अहाँ अभी कतऽ छियै? कहाँ से छियै? वीडियो क्यों नहीं बना रहे हैं प्रेम के वाला? ए, अभी हाँ, हम सबको थोड़ा समस्या आ गया है, इसीलिए नहीं बना रहे हैं। प्रेम के दुश्मन वाला खोजे। और जोगा सिंह हाय। मैथिली जी, नेपाल कौन सा जगह से हो? नेपाल सप्तरी राजविराज से है हम सब। और एस एम मोबाइल हम कथी है? हम मिर्चिया से देख रहल छी यौ अहाँके लाइव। धन्यवाद अंसारी जी। कथी है? कुछ सिंगर कभी आप आओगे? कौन जगह है सर? पता नहीं। शंभू शंभू सदा, प्रमोद कुमार हाय। हाय प्रमोद जी, केना छी अहाँ? Good morning. Ajju Kumar, hello Ajju ji, good morning. अहाँ सब अभी हमरा से हमर लाइव कते आदमी देख रहल छी से अहाँ सबके था अछि? अहाँ सब हमर लाइव 74 आदमी देख रहल छियै। राजदेव जी हाय। अजू आजाद दीदी लत्ता फूल झड़ आयल तऽ केना करबै गे माय गे। Rahmat Alam, hello good morning Alam ji. Rajdev Yadav good morning. Good morning Rajdev ji, केना चाय पानी भऽ गेलै? मुकेश कुमार जी, कहाँ से छी मैडम? हम नेपाल सप्तरी से छी। अपने सब कहाँ से छी सेहो कमेंट करल जाउ। अजू जी की हाल छै? हमर बड़ बढ़िआँ है, अपन कहू अहाँ सबके हाल समाचार केना है, केना रहै छी, ठीक छी ने, कुशल मंगल छी ने? और एस एम मोबाइल, हम चंदा से देख रह कथी है? हम चंदा से देख रहल छी लाइव, मतलब। शंभू सादा गुड मॉर्निंग। रंजित कुमार जी, हम भी तो देख रहे हैं आपको लाइव पिपरो से, पिपरो से, पिपरा से। अजू जी मॉर्निंग, चाय पी लिए? हाँ, हमारा चाय पानी सब हो चुका है, बस खाना खाने बाकी है। हम दरभंगा से जी मैडम। अच्छा कहू दरभंगा का हाल समाचार। Virendra Yadav, hello good morning Virendra ji. हम Nitesh, good morning. Good morning Nitesh ji. हम सब जठी जठी बॉर्डर पिपरा से बोल रहे हैं। अच्छा ठीक है। सुधीर, गुड मॉर्निंग सुधीर जी। केकरा कहै छी? नट चन्ना यौ, दुबई से देख रहल छी लाइव। ए कथी कहै छी? सॉल? कोन सॉल? हम दू एगो सल छलो से से बढ़िया। वीरेंद्र यादव जी गुड मॉर्निंग। और अहाँ सब कमेंट करू ने, हमरामे कोन कमी कमजोरी है, अहाँ सबके केहन किसिमके वीडियो सब चाही सेहो सब कमेंट करल जाउ। Saroj ji good morning. Ranjit Kumar ji, madam खाना पीना हो गया? नहीं रंजित जी, खाना पीना तो नहीं हुआ है, बस चाय पानी हो गया। खाना 12 बजे तेरे खाएंगे। और ला जल्दी जल्दी कमेंट करो ना साथी सब। हो रे दादा रे दादा, सर दर्द कतऽ से चलि एलै? के चलि एलौ? सर दर्द। केना छोड़ा देतौ यहाँ? एकरा चिन्है छी अहाँ सब? ई हमर के रहे? कमेंट करू तऽ रिश्ता बदनाम में। के और चिन्है छियै? कमेंट करू तऽ। करियो, मुंह पर दियौ कमेंट मारि के। करिया मुँह के गोर बना दियौ कमेंट मारि कऽ। तऽ हम करिया छी तऽ हम करिया नहि कहू? नेट स्लो हो जाए। और अहाँके कनिक एस एम जी केकरा कहै छियै? एस एम मोबाइल जी, हमरा की एकरा कहै छियै से कहू तऽ? नाम लऽ कऽ कहू ककरा कहै छी, तब हम बुझब। कथी कहै है? न तऽ हम नहि बुझब। कथी कहै? साफ नहीं दिख रहा है ये फोटो। बैग में राख, बैग करिया में। है। I miss you, miss you. एस एम मोबाइल फुल चोभी के यौ ए हे, एकर मतलब अहाँ हमरा कहलियै अहाँके कनिक कनिक नटिनिया के रोल केले छी, अहाँ नटिनिया के रोल नहि खेलू सर। हमरा कहै नटिनिया के रोल नहि खेलू के my अथी दिया को नहीं, रिश्ता नहीं तो- बदनाम दिया, रिश्ता बदनाम दिया। कथी यौ, खाली हमरा कने रिश्ता बदनाम में हमरा कते दुख दे है। हम कहाँ दुख देने छी? तू उनके हमरा दुख देने छी रिश्ता बदनाम या रिश्ता बदनाम में हाँ, तऽ प्रेम के दुश्मन में, प्रेम के दुश्मन में दै छै हमरा कते घर वाला के पागल बना देने है प्रेम के दुश्मन में। Yes same mobile but don't mind, it's okay. हम आपके कहे हुए बात दिल पर नहीं धरते हैं जी। अहाँ और अहाँ और के रंजित खातिर कुमार नंगटीनी हमरा दोस्त कथी कथी करऽ पड़त। दोस्त हमर दोस्त बम बम कहाँ है? उ शूटिंग कर रहल अछि, ओकर सीन है अभी। रंजीत जी ओके ओके। 104 आदमी लाइव में जुड़ गेलखिन। अपने सब कहू, अपने सबके हाल समाचार की छनि, कतऽसँ छथिन? शूटिंग शूटिंग देखाउ न। अभी कथी है ना, शूटिंग करे लोग ओम्हर चलि गेल है कि बहुते दूर, आ गर्मी है कि ऊपर मोबाइल लऽ कऽ जायमे कनिका दिक्कत बुझाइया। आनंद कुमार जी मैथिली कॉमेडी मस्त बनाबै छी, धन्यवाद, दिल से धन्यवाद अहाँ सबके। से मोबाइल राज विराज कहाँ पे छी अहाँ के घर, कहाँ पर यऽ अहाँ के घर? राज विराज, राज विराज में घर है हम। शंभू सदा आप बहुत खूबसूरत है। कौन हम के ये है बहुत खूबसूरत? नहीं, हम करिकिया छियै, ओकरा कहियौ। ये बहुत खूबसूरत है। तोरा दिया घर। हमर घर मलेठ में छै। अच्छा, कौन सर कथी? और वकील निषाद फूल चोबी बहन बहुत वीडियो देखे है तुम्हारी, धन्यवाद धन्यवाद। आप सब मेरा वीडियो नहीं देखोगे तो कौन देखेगा? सरोज कुमार जी हेलो, नमस्ते, नमस्कार, सादर प्रणाम, केना छी? तऽ एस एम मोबाइल पड़ोसी पड़ोसिया छी नहि? हाँ, तऽ हमहूँ पड़ोसिए भेली नहि। अहाँ सबके नाम की भेल? अविनाश राउत हाय बिजली हाय, नमस्ते, प्रणाम, केना छी? और हमर नाम भेल कथी से कमेंट कऽ लिअ। एकर नाम भेल फ्रूटी, एकर नाम अछि फ्रूटी कुमारी। आँखि अखने एते आदमी। आनंद कुमार जी फुल चोबी भाभी ए हे, तब के लाइव डिस्टर्ब होइत। सरोज कुमार जी हम ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी, बड बढ़िया, अहाँ सबके आशीर्वाद से। कौन सा वीडियो को शूटिंग हो रहा? रिश्ता बदनाम के शूटिंग भऽ रहल है। ओकिल निषाद हम कथी है मुंगेर से देखे है बहन ए एसम बट 10 साल से दुबई में जॉब करै छी। पब्लिक में दुबई पब्लिक कोनो चीज तऽ समझमे नहि अबै हमरा। Your real name please, your real name please, I request you। Avinash जी, तब अहाँके मतलब दिलमे खुलदुली मचि रहल यऽ हमर असलियत नाम जानैके? तऽ हमर असलीमे नाम है अन्नू शर्मा, मतलब बरही शर्मा छी हमसब। अन्नू शर्मा नाम भेल हमर रियल। और हाय हेलो विक्रम शाह क्यों कैलाश जी की समाचार है। नमस्कार, खाना पीना हो गया है? अहाँ सब अहाँ सब प्यार हो गइल बा। भगोनी जाकी वकील निषाद फूल चोभी के प्यार में धोखा, ये सीरियल पूरा देख लिया है बहन। अच्छा, आप मुझे बहन बुलाते हैं, ठीक है। इतना रिस्पेक्ट से मुझे अभी तक कोई नहीं बोला है। हाँ तब भैया जी अहाँ देख ली ताहिके लागि धन्यवाद। एहने तऽ देखैत करू, एहने देखल करू हमरा सबके वीडियो। वीडियो क्यों नहीं आता है आप लोग का? कनिका बीचमे कथी भेलै से प्रॉब्लम आबि गेल छलै कि समस्या भऽ गेल छलै, उहेके कारणसँ हमसब वीडियो नहि अपलोड करऽ सकली, ताहिके लागि दिलसँ माफी माँगै छी यार, माफ कऽ दू। काल्हिओ खुना तऽ वीडियो अपलोड भेलै यूट्यूब पर, मैथिली शान यूट्यूब चैनल पर, अहाँ सब देखबे ने करै छियै, आइयो होतै, देखू ने, मजा आयत। एते मेहनत करै छी तैयो अहाँ सब हमरा पर कोनो ने कोनो आरोप लगाइए दै छी। तऽ कोन ठाममे कोन ठाममे शूटिंग होइ छै? राज विराजमे। विक्रम शाह बिजली जी की समाचार है? खाना पीना हो गइल बा क्या? कथी हो गइल खाना पीना? हँ, खाना पीना अभी नहि भेल है, कनिका देर में होते। Vikram ji Alam blogs, hi Alam blogs ji, कहू। आलम ब्लॉग्स हेलो जानू, केहन केहन नाम, जानू तऽ पानू तऽ बाबू तऽ सोना जादू टोना, कते नाम अहाँ सब धरब से कहू तऽ? कोन नाम से हमरा आदमी चिन्हतै? नदाफ सदवी नागेश्वर शर्मा दीदी, ए हे भाई, केना छी तू? की हाल समाचार हो? नमस्कार, खुश रह भाई, खुश रह। फोनो नहि करै छी दीदी ला, विदेश जाके भुला गेली चढ़बा आय। आनंद कुमार अहाँ सब बहुत सुन्दर छी, धन्यवाद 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 जी, धन्यवाद। धन्यवाद तऽ कहली तऽ। और Sita Paswan good morning, good morning Sita ji, केना है हाल समाचार कहियो? Avinash Raut I am your big fan. बाबू हो बाबू, अभी कोन अमी मतलब कथी बजू, कथी बजू? Thank you, thank you so much, bye bye, हम ड्यूटीमे जाइ छी। हम दुबई पब्लिकमे जॉब करै छी 13 साल से। अच्छा, नीक से जाउ ड्यूटीमे, अच्छा से काम करब, ध्यान से काम करब, मन दिल लगा के काम करब आ हम सबके वीडियो देखबे करब। सरोज कुमार पोठिया कोना छै यौ बिजली जी? कोना छै? शूटिंगमे है। शंभू सदा आपकी हेलो, कोनो भागि गेलै? शंभू सदा आपकी बिंदी बहुत पसंद लग रहा है। बाप रे बाप, हमर टिकलियो के बड़ाई हो रहल है लाइव बरे, दादा रे दादा। What are you doing girl? आ भागि जाइ है तब। Hello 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 honey bunny, अहाँके घर कहाँ अइ? हमर घर सप्तरी राज विराज है। अहाँ जे आनंद कुमार अहाँ जे बकरी चराबैत रहियै तब प्यार भऽ गेल? आ हँ, भऽ गेलै प्यार, आओर कथू? प्यार किया तो डरना क्या? दीपक कुमार जी हेलो भाई। रंजित जी कथी चेंज? संतोष यादव नया समाचार है। शंभू सद आपके बगल वाली को बम बम हम नहीं बुझलियै अच्छा से कमेंट करू ने शंभू जी। बिजली से कहना कि घर खाना पर लई कौन कौन। कते वर्ड छै हम नहि बुझबे नहि करै छी। बहुत सुन्दर Keshav Jha ji, thank you. Shikhan ji hello. Sandeep तुहू तऽ ठीक बारू। हाँ हाँ हम सब ठीक बानी। राजू यादव हेलो। अविनाश राउत, रूपचंद के, रूपचंद के रियल नेम रुपेश हाय। हाँ हाँ सीता आप बहुत क्यूट लग रहे हो। बाप रे बाप, धन्यवाद, आप भी क्यूट लग रहे हो। और हेलो हेलो, लिपस्टिक तक के तारीफ हो गई बाय गे। सरका ना नेट के कारण से 166 आदमी है। हेलो बाबू हो बाबू, हेलो चिकनी भाभी, हेलो कहू देवर जी की हाल समाचार अछि। You are handsome girl. बाप रे बाप, you are so handsome boy. और आप बहुत मुस्कुराने लग रहे हो। तो नहीं मुस्कुराओ, जाओ आओ, आब हम बोलबो नहि करब, जाओ। मुस्कुराइ छी तैयो कम्प्लेन, सैड रहै छी तैयो कम्प्लेन, कथी करू। मनीष पांडे, बिना देखे कैसे जान लेते हो? मतलब मतलब वकील निशा। रामचंद्र भाई का नाम रामचंद्र ही है क्या बहन? हाँ दाजू, रामचंद्रे है। Good morning, good morning Virendra ji. तऽ साथी सब अहाँ सब वीडियो सब देखू, केहन लागैया कमेंट सब करब, कतौ कमी कमजोरी हेतै तऽ कमेंट के मार्फत हमरा सबके बतायब, हम सब ओ गलती सुधारबै, ठीक है ने? सिंगर सिंगर कथी Sanu Kumar, good morning, good morning. Sushil Raja hello. देखा तुझे तो हो गई दीवानी, पालू तुझे तो मर न जाऊं कहीं मैं। आपके घर कहाँ पर है सप्तरी? ओ हमर घर है सप्तरी राजविराज में तेतरी गाछी। का हाल बा? ठीक बा। रउआ का हाल समाचार बताओ। कहा आपका घर कहाँ है प्लीज बताओ। घर कतऽ आयब अहाँ खाना डिनर करे ला आयब डिनर? हमर घर है राजविराज में तेतरी गाछी। राम खेलावन भाई का भी नाम राम खेलन है बहन जी। जी बिल्कुल सही पहचाने हो आप भैया। की हाल चाल छै? ठीक है पांडे जी, अपन कहू। ब्यूटीफुल सॉन्ग रे दादा, धन्यवाद। वीडियो नहीं आ रहा है। वीडियो तो चैनल पर अपलोड भ चुकल छै, हमरा बुझाइ अहाँ सब नहीं देखै छियै तै से एना बाजै छियै। अहाँ सब मैथिली शान यूट्यूब चैनल पर जाउ आ रिश्ता बदनाम वीडियो काल्हे खुना अपलोड भेलै, अहाँ सब आइयो देखबे हेतै। नहि केलियै, आइयो होतै। मनीष पांडे फाइन गुड। अखन कथी अखन कॉमेडी अच्छा लग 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 गया। अहाँके कॉमेडी अच्छा लागैया, धन्यवाद धन्यवाद। बिजली विक्रम जी, बिजली विभाग से विक्रम बोली थी। प्यार का दुश्मन। दीपक दास हाय हेलो। के माथा दुखाय लगल, तू केना तऽ बजै छह। अरे खास करके राम खिलावन भाई को हमारी तरफ से नमस्कार बोलना बहन। ठीक है भैया, हम बोल देंगे। और कमेंट करिए धाए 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 धाए। यस यस, मैं डिनर करने आऊँगा। ठीक है, सप्तारी आना तो मुझे बता देना, मैं डिनर कर कर रेडी रखूँगा। बिजली से अपने अपने अकाउंट जाइत भेली। ए कते कमेंट नहि बुझै छलै ताकि कहियो बजी के तू नींद लगे है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती। देखै छियै हमर आंखों गाना के। आंखों में सारी रात गुजर जाती है, रात गुजर जाती है। कमेंट करू ने यौ, धाँइ धाँइ आबि जाउ ने, जा घटले जा है। वाह क्या दर्द है तेरे आवाज में छोरे। मुआह। आज तुम गाओ और मुद्दत की बाद ये पगली दिल खोल कर नाचेगी। यस कमेंट मारो कमेंट। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती हूँ। आह। प्यार का दुश्मन अगला पार्ट कब आएगा? प्रेम के दुश्मन की प्यार के दुश्मन? हाँ आएगा, थोड़ा सब्र रखिए जी, थोड़ा टाइम लगेगा। कॉमेडी से अच्छा आपका सॉन्ग है। गे माये देसुरा सॉन्ग सुन के कोई तारीफ मारि देलक ग हमरा। हौ दादा, हौ दादा, कनु साइ सूरज उगल छलै, सूरज महाराज अपने केम्हर से उगल छथिन। और सॉरी मैं नहीं आ आओ कथी, सॉरी मैं नहीं आ पाऊंगा, मेरा घर सिरहा सत्तरी में है, भोला बाबा के मंदिर में है। क्या निकालिए? हाँ, एक हजारों में मेरी बहना है जो मुस्कुरा रही है सरेआम लाइव में। Hello hello hello, how are you? कथी कहै छै? देखियौ फुलझड़ी, अहाँ दोसरके बात नहि सुनू, बुझलियै? अहाँ हमरा बीचमे ने दोसर आदमी झगड़ा लगा रहल अहाँके। हम जते पहिने सूरज कहने शर्मा, बस बिजली व्यक्तिगत गजब लग रहे हो आप। विश्वास करू आ अहाँ। सूरज जी, आप भी क्या मस्त लग रहे हो। हमरा जिसकाइब तो हमहूँ अहाँके जिसकाइब, अहाँ हमर मजाक उड़ाइब तो हमहूँ अहाँके मजाक उड़ाइब। ओम पूरा लाइव में अहाँ है कि नहीं, है कि नहीं? तो हमरा मजाक उड़ाबै कथी है गाय? कथी हम कुत्ता छी, बांदर छी? हमरा पर विश्वास करू, अहाँके विश्वास करू। हाय ललित चौधरी जी, हेलो, सादर प्रणाम, नमस्ते, नमस्कार, गुड मॉर्निंग, बुझलियै? Good morning everyone my friend. Hello. तैयो लाइव में आते आदमी जुड़ले रहे ने गए। 200 पुग जाए कखनो, 38 जाए कखनो, के धराक से ना बढ़ जाए। पठिया भाई कहाँ पर है? पठिया को अभी सीन हो रहा है, सीन मर है, सीन मर है, कह दिलिए, सीन में है। सुधीर मंडल, अहाँके बियाह भऽ गेल? कोन चरवा कहलक अहाँ सबके यौ जे हमर बियाह भऽ गेलै? हम बियाह 5 साल के बाद, बुझलियै कि नहि? एना सरेआम बदनाम नहि करल करू, बुझलियै कि नहि? जो एगो दूगो तकरो भड़का दैत रहै छी अहाँ सब। मेरा मजाक अच्छा लगा। आप टेंशन मत लो, मैं कल आने वाला हूँ। आ, बाप रे, कैसा हो गया रे साहब? कैसा हो गया इतना बड़ा मिस्टेक? प्रशांत शर्मा जी, ये गलत कमेंट है, ऐसे कमेंट मत कीजिए, नहीं तो मैं आपको मजाक उड़वा दूंगी दूंगा। सुधीर मंडल, बिग फैन you. आ बड़का फैन अहाँ रहिती तऽ हवा देती, बुझली नहीं? एना जरल बोली नहीं बजती अहाँ। पूजा कुमारी, आँख दुनू कारी, खैया सुपारी। हेलो हेलो बहन जी, कैसे हो? गुड मॉर्निंग दीदी जी, गुड मॉर्निंग जाने मन, जाने बाहर, जाने दिल रुबा। क्या क्या बोलना पड़ता है लाइफ में। आपने बेसी सब नौटंकी नहि करू, बुझलियै? हम नहि कोनो बुझै छी अहाँके। हमरा छोड़के है ने तऽ एकटा बात सरोज शर्मा, भौजी, भौजी तोहर घर घर है, हमें मिल मिले आए। तऽ एकटा बहाना लगै छै, हमरा पर आरोप लगै छै। कोलकाता वाली कहाँ पर है अभी? कोलकाता वाली मतलब? प्रशांत शर्मा, गुड मॉर्निंग, मॉर्निंग। एते झोर देबै दोसर लग, बुझली कि नहि? साथ साथ दौ ने, दोसर कोइ मिल गेल तऽ कैला झूठोके बहाना मारै छी? और सब बताए, खाना हो गया है दोनों को? नहीं, खाना 12 बजे होगा, अभी नहीं। के बहाना मारै छी? नितेश राय, हेलो दीदी, हेलो। कृष्णा कापर, गुड मॉर्निंग। केना है कहू? हाल समाचार। प्रशांत शर्मा जी गुड मॉर्निंग जान। जानू तानू गए जाओ घर पर ना। आई हम मजाक करै छी। और mom and and mom and you non to get video क्यों नहीं कथी कथी यार। और सब बोलो दीदी, और सब ठीक है, अपना बताइए भाई। अभिषेक कुमार, ए अभिषेक कुमार केना है? मैं इंडिया से हूँ, दरभंगा जिला। आप लोग कहाँ से हो? हम नेपाल सप्तरी से है। और बताइए तो दरभंगा का हाल समाचार क्या है? हम मैं भी दरभंगा गई थी घूमने के लिए। भौजी तोहर गांव के नाम की हौ? हमरा गांव के नाम है तेतरी गाछी। कौन से जात है? हम बरही शर्मा है, बरही सुतिहार। मैं अभी ठीक हूँ और हम अपना मैं पंखा भी बंदे नहीं नहीं। छी तखन से आया ने दीदी। ए हे अहाँ गर्ल्स छी? सॉरी सॉरी, मिस्टेक हो गेलो, माफ कर दिया बहिन हमरा। प्रीति नमस्ते, हेलो नमस्ते भाभी नमस्ते। तोहर नाम की हो? हमर नाम भेलो अनु शर्मा। कौन से कते हमर जाते के बारे में पूछे? हम कोनो जाते नहीं छी जाओ। हाँ तो ये जाने है सर, यो पहले आईडी रहे टिकटॉक है। सब अच्छा है, आप लोग कहाँ से हो? हम सब नेपाल से है। हेलो हाय। रिश्ता बदनाम पाठ पाठ कहिया अयतै? 33 33 कते पार्ट अपलोड भेल है सर? कते पार्ट अपलोड भेल है? हाँ तऽ 33 पार्ट आइ शाम के अपलोड होत। कै बजे सर? दिन के कि रात के? अथी रिश्ता बदनाम पाठ 33 आइ दिन के 11:45 में अपलोड होत। देखब सब कोई नेपाली टाइम। केना है यो रूपचंद के वाइफ? ये माय ककर ककर वाइफ बन जाइ छै हम से जाय। अहाँ के वीडियो बहुत अच्छा लगा हमारा, कथी देखेंगे बहुत अच्छा अच्छा कथी कथी सँ युमो से ना कर। धन्यवाद विक्रम जी, अहाँके हमर वीडियो नीक लगैए। एहनाइते नीक लागैत रहै अहाँ सबके सब दिना, एहनाइते अहाँ सबके अपन अहाँ सब अपन माया प्रेम आशीर्वाद हमरा सर पर देने रहब, कियाकि अहीं सबके आशीर्वादसँ अहीं सबके माया प्रेमसँ तऽ हम अते अगाडि बढ़ली और इच्छा है इहोसँ बेसी अगाडि बढ़ी, इहोसँ बेसी सफलता पाबी, आसमे छी। अहाँ सब सपोर्ट करबै तबे ने होतै। अब हूँ मैं, जल्दी है क्या? अब मैं रखती हूँ, बाय बाय साथी सब। हम अहाँ और जो अहाँ सब हमरा लाइव में एते आदमी जुड़ली ताहिके लागि दिलसँ धन्यवाद, क्योंकि अहाँ सब तैं एते आदमी जुड़ली। लाइव में बैसै लए मन लागल, अहाँ सबसँ बातचीत कऽ के हमर मन प्रश्न भऽ गेल। प्रश्न कथी कहै छियौ? कथी कहै छै गै देखी तऽ केना नहि बजै है हमरा से मतलब दिल हमर गार्डन गार्डन भऽ गेल की बुझली कि नहि। और अब हम अहाँ सबसँ विदा लिअ चाहै छी। अपने सब बहुते खाना इंटरटेनमेंट कऽ लेली और कोनो हमरासँ गलती बात बजा गेल होत तऽ माफ कऽ देब छोट बहिन समझि कऽ। होतै कि नहि? हमरा से कोई नाराज तऽ नहि छी? नाराज छी तऽ अभी ते कहि दू, हम कान पकड़ कऽ उठक बैठक कऽ लेब, लेकिन नाराज नहि रहू अहाँ सब। कहू ने अहाँ सब 180 आदमी जब लाइव राखे के नाम लै छी तऽ अहाँ सब एते आदमी जुड़ि जाइ छी ने, हमरा तऽ मने नहि कर दे लाइव छोड़ि कऽ जाउ, लेकिन कथी करू मजबूर छी, शूटिंग मे छी, एक्टिंग करऽ जाय पड़तै। कहू ने साथी सब, अहाँ सब हमरा से नाराज नहि ने छी कोनो बात लऽ कऽ? तऽ छी तऽ अभी तक कहि दू। रुकू कैले रुकू अमा, हम जायके नाम लेली तऽ अहाँ सब कनबै कनबै, देखब हमहूँ कानू। नहि कानू ना सब, हमरो काना जायत, सचोमे कानऽ लगब। दीदी love you so much, love you too. अहाँ सब कानब तऽ हम लाइफ से केना जाउ? नहीं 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 बस सॉरी यौ, सब तोरा रोकि रहल है कानि कानि कऽ, आब हम कथी करू? नहि कानू ना, देखू ने केना कटे दिल हम अगर तोड़ि देली हम से कोनो कोन दिल हम तोड़ि देली अहाँके यौ? भाभी भाभी भैया से मिलाओ। ठीक है, ऊपर वाले एक भैया मांगते हैं, फिर आपको मिलाएंगे जरूर ना। दीदी ज्योति कुमारी नहीं जाय देब, हमरा भूखले मारब। ठीक है लू, हम भूखले लाइव से ठीक है करे हमर मजाको उड़ाबै छी अहाँ सब। कथी है यौ बिट्टू कुमार जी, हमर मजाक उड़ाइबा? नहीं बजाय नहीं दीदी। तब तब लू ने साथी सब, प्रेम से कहै छी, नीक मुँहसँ कहै छी, सुन्दर मुँहसँ कहै छी, आब हमरा लाइफ से जाइके इजाजत दऽ दू। अहाँ सब एक बेर सबके हमरा बाय बाय करि दू। अहाँ सब बाय बाय कऽ देबै ने तऽ हम लाइफ से खुशी चलि जेबै। आधा घंटा रुकू कैला? अहाँ हमरा लए पूरी खीर बना कऽ लबै छी से से कहू तऽ। कथी विक्रम साहब बिजली, आप हंसते हैं ना तो अच्छा लगता है, रोते हुए तो अच्छा नहीं लगते हो। हमरा हमर हँसी देखबै ने तऽ अहाँ सब हमर मजाक उड़ायब। हम हँसै छी ने तऽ सेम रावण जकाँ रावण। दीदी अहाँके हम बिग फैन छी। बाबू हो बाबू, बड़का फैन मतलब बड़का पंखा छी नहि? हँ, हम अहाँके जरूर लाबब अपना घरे आ ऊपरीमे टांगब जे अहाँ बेसी हवा देबै। पी के गुड सबके हमरा बाय बाय करि दू गाइस। आब हमर सीन चलि एलै, एना नहि तड़पाउ। देखो जो अहाँके याद हम कोन लगी नोर चुए अहाँ सबके याद। देखो तऽ कहै छी अहाँ सब नहि कानू, बात बुझू। हमर एतबी के दिल है, ओ दिल में हमरा दर्द नहि होइ है छुपाई, कहै छी तऽ आँखि से बाहर आबि जाए। नहीं ना, क्यों? बाय बाय साथी सब, माफ कर देब हमरा। और मैथिली शान यूट्यूब चैनल पर अहाँ सब वीडियो देखब, 11:45 में आइ अपलोड होयवला है। आ कमेंट सब करब, जते हमर साथी भाई सब चीज चिन्है वाला नहि चिन्है वाला सब सब हमरा कमेंट करब। कोनो गलती हेतै तऽ हम सुधारब जरूर। Love, bye bye guys, love you all friends, take care, bye bye. फेर हम मिलब अहाँ सबके लाइवमे। बाय बाय। सर, इंड करू ना।